मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्रामे आइ पुनः हम अपना मैथिलीक स्नेही चैनल पर नव एपिसोड लऽ कऽ अहाँ सबक समक्ष उपस्थित छी। अहाँ सबके अखन साहित्यिक यात्रामे हम साहित्यके जे एकटा विधा छै कहानी, कथा, ओ कथा अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। तऽ आजुक जे ई साहित्यिक यात्रा अछि, आजुक साहित्यिक यात्रामे हम जे कहानी अहाँ सभक समक्ष, कथा जे अहाँ सभक समक्ष राखऽ चाहै छी, ई कथा श्री राजकमल चौधरी जीके लिखल छियनि आओर ई कथा मिथिला मिहिरमे 15 सितम्बर 1963मे छपल छलै। मिथिला मिहिरमे 15 सितम्बर 1963मे छपल छलै। आब कथा कोन कालमे लिखल गेलै, सब चीज अहाँ सबके बुझऽमे आबि गेल हैत। कथाके शीर्षक छियै आवागमन। आवागमन मीन्स ट्रांसपोर्टेशनमे जे आवागमन होइ छै। आ एहि कथामे जे छै से कथाके जे चरित्र छथि, ओ कथाके चरित्र आदित्यनाथ छथि। ई आदित्यनाथ गामक मजबूरी छोड़ि कऽ परदेशमे जीवन जीबै छलथि, तऽ हुनके इर्द गिर्द ई कथा सब पूरा कथा केन्द्रित अछि। तऽ बेस, लेल जाउ, कथा कनि पैघ छै। लेल जाउ सबसँ पहिले कथा, तत्पश्चात गपशप, अगर समय रहतै तऽ गपशप आओर हेतै। 10 बरखक समय कम नहि होइत छैक। लोक मरि जाइत अछि, गाम घर उजड़ि जाइत छैक, एहि देशक हवा बसात आन देश चलि जाइत छैक, मुदा तैयो आदित्यनाथ सहरसा स्टेशन पर ट्रेनसँ उतरि कऽ 3 कोस दूर अपन गामक सीमान पर पहुँचलो नहि छलाह कि बिहारीक लुत्ती जकाँ सौंसे रतनपुर गाममे घोल मचि गेल। आदित्य गाम आबि रहल छथि। के आदित्य? राजशेखर चौधरीक पुत्र, जे आसामक जंगलमे ठिकेदारी करैत छथि, वएह जे 4 मास धरि पूर्व अपना स्त्रीके किरासन तेल ढारि कऽ झरका देलनि, सएह आदित्य, सएह आदित्यनाथ। 10 वर्ष पहिने अपन विधवा भाउजक संग विनोदसँ बताह भऽ आदित्य कलकत्ता चल गेल छलाह। कलकत्तासँ सोझे आसाम। कर्म तेज छलनि, बुद्धि सेहो संग देबऽ लगलनि। साहसी लोक छलाह। पहिने कोनो ट्रक कंपनीमे ड्राइवरी केलनि, फेर अपने एकटा ट्रक कीनलनि, 2टा ट्रक, 3टा ट्रक, माल ढोएबाक ठेकेदारी करऽ लगलाह, मालिक बनि गेलाह। आब जंगलक ठेकेदारी करैत छथि। एकटा छोट छिन चाह बगान सेहो अपन लऽ लेने छथि। आदित्यनाथ अपना बुद्धिके प्रयोग केलथि तऽ कलकत्तासँ ओ असम चलि गेलथि आ असममे जे छै से ओ विभिन्न तरहके अपन क्रियाकलाप ड्राइवरीसँ स्टार्ट केलथि, तऽ ट्रक खरीदलथि। 2-4 गो ट्रक जखन भऽ गेलनि तऽ जंगलक ठेकेदारी तऽ लैते छलाह, चाह बगान सेहो कीन लेलथि। बहुत पैघ कैपिटलिस्ट बनि गेला। मुदा कोनो दिन गाम नहि अयलाह। स्त्री नैहरमे छलथिन। लोक पठाके आसाम मंगा लेलनि स्त्रीके। विधवा भाउजके जखन तखन 150 टाका पठबैत रहला। भाउज विगलित भऽ चिट्ठी लिखलथिन, हमरा अहाँके टाकाके प्रयोजन नहि। ओ अपने हमरा भवसागरमे छोड़ि चलि गेला। आब हमर के अछि? एकटा अहाँ छी। अहाँ गाम आउ। आदित्यनाथ गाम नहि अयलाह। भाउज आसाम जयबाक उत्साह नहि कयलनि। टाका अबैत रहलनि। पूजा पाठ आ तीर्थ व्रतमे डूबल रहली। रतनपुरक कतेक साहसी युवक गोसाउनिके प्रणाम कऽ आसाम चलि गेलाह। आदित्य किनको अपना कंपनीमे तऽ किनको कोनो आन कंपनीमे काज परमे रखवा देलखिन। आ आदित्यनाथ आब 10 बरखक उपरान्त गाम आबि रहल छथि। गामक लोक भयावह समस्यामे पड़ि गेल छथि। हुनकासँ केहन व्यवहार कयल जाय? रमेश झाक कहल गप मिथ्या नहि भऽ सकैछ। दिवाकर फूसि नहि बजताह। चंद्रकांतो सएह कहने छथि। आदित्य आब धनिक लोक छथि। जएह नहि करथि सएह अनर्थ। गामक सभसँ प्रतिष्ठित व्यक्ति छथि बैकुंठ झा। ओ बजलाह, आदित्य आबि जँ जाथि तऽ हुनकासँ पूछल जाय। जँ दिवाकर चंद्रकांतक गप सत्य हो तऽ आदित्य प्रायश्चित करैत गामसँ उपटि जाथि। आदित्य बैलगाड़ी पर नहि, पालकी पर नहि, सहरसाक कोनो पैघ सरकारी अफसरक मोटर गाड़ी पर अयलाह। सड़कक कातमे घर छनि। दलान लग गाड़ी ठाढ़ भेल। आदित्यनाथ उतरलाह। एसकरे छलाह। संगमे एकटा नोकरो नहि। माल असबाब बेस छलनि। ओछाओन बिछाओन, स्टीलक पैघ-पैघ बक्सा। ड्राइवर एक-एकटा वस्तु-जात उतारि कऽ दलान पर राखऽ लागल। दिवाकर गामेमे छथि। मायक अस्वस्थताक कारण एखन धरि आसाम नहि जा सकल छथि। मोटरक शब्द सुनिते दौड़ल गेलाह। आदित्यनाथकेँ प्रणाम कयलनि। ठाढ़ रहलाह। आदित्य किछु दुबरा गेल छथि। गोर देहक कान्ति मलिन भऽ गेल छनि, मुदा आँखिमे वएह तेज, वएह आगि, वएह ज्योति। आदित्य कहलथिन जे अहाँ वस्तु-जात दलानमे रखबा लिअ, हम भौजीकेँ प्रणाम केने अबैत छी। आदित्यक नाम सुनिते भौजी जलधार बनि गेल छलीह। ओसार पर बैसल छलीह आ किछु अस्फुट, किछु सस्वर कानि रहल छलीह। आँखि मुनल छनि, नोरक टघारसँ आँचर भीजल जा रहल छनि। कम्मे वयसमे विधवा भेल छलीह। कनबाक सुदीर्घ अभ्यास छनि। 10 वर्षमे सँ एसगरे रहैत छथि। काज प्रयोजनमे कियो सहायता करऽवला नहि। गामक लोक तऽ आब शहर बजारोक लोकसँ बेसी दयाहीन, ममता ममताविहीन भऽ गेल अछि। मुदा रुदन कौशलक कारामे भौजीकेँ कहियो कोनो कष्ट नहि भेलनि। रुदन आ उपराग, श्राप आ अन्ततः गारि एखनो विधवा स्त्रीक सहज सम्बल अछि। आदित्य भाउजकेँ प्रणाम कयलनि, बजलाह, हम आयल छी भौजी। देवालक ओहि कातसँ आन एहि दियर भाउज मिलनक दृश्य देख रहल छली। आदित्यक दृष्टि ओहि दिस गेलनि तऽ सभ देवालक और भऽ गेली। दिवाकर आङन अयलाह। ड्राइवर जाय चाहैत अछि। दिवाकरक संग आदित्यनाथ दलान पर अयलाह। दलान उजड़ि गेल छनि। लोक बाँस काठ उखाड़ि लऽ उखाड़ि लऽ गेल। आदित्य गाम त्यागि पड़ा गेलाह। जेठ भाइ पहिनहि स्वर्गवासी भऽ गेलथिन। दलान पर सूतल छलथिन। तीन-चारिटा रद्द भेलनि। डॉक्टर वैद्य बजयबासँ पहिने आँखि उनटि गेलनि। आर्थिक स्थिति बड्ड खराब छलनि। आदित्य श्राद्धमे सौंसे जवारक परम्परागत भोज-भात नहि कयलनि। सौजनियाँ भोज कयलनि, सेहो साधारणे जकाँ। अपने एक्को नोर नहि कनलाह। ककरोसँ कर्जा-उधार नहि कयलनि। दियाद-बादसँ राय-विचार किछु नहि कयलनि। लोक कोन लोक कोन कान बाजऽ लागल। आदित्यनाथ भाइकेँ बिख खुआ कऽ मारि देलनि। भाउजसँ हेल-मेल रहैत छनि। भाइकेँ मारि देलनि। आदित्यक मुँह पर बजबाक साहस किनको नहि छलनि आ परोक्षमे तँ लोक भगवानोकेँ गारि दैत अछि। पित्ती सभ भिन्न छलथिन आ भाइक स्वर्गवासक उपरान्त आदित्य ककरोसँ कोनो सम्बन्ध नहि रखलनि। जे चारि कट्ठा खेत बचि गेल छलनि, गामक लोक किनबाक लेल मुँह बौने छल, मुदा आदित्य छलाह वज्र पाथर, अपना हाथे एक्को धूर जमीन नहि बेचलनि। गाममे गेलैसी चलैत रहल, लोक शतरंजक गोटी बैसेबाक चेष्टा करैत रहल, आगि, पानि, बिहाड़ि, पाथर जकाँ सत्य आ फूसिक लहरि चलैत रहल आ आदित्यनाथ आँगनमे अथवा दलान पर बैसल भविष्यक प्रतीक्षा करैत रहलाह। भविष्य बनि गेल भाउजसँ विवाद, भविष्य बनि गेल गाम आ गामक लोकसँ हुनकर विरक्ति। आदित्य रतुका ट्रेन पकड़ि कऽ चलि गेलाह कलकत्तासँ सोझे आसाम। चारू कात अका अकादारुण जंगल, चारू कात अन्हार, अन्हार आ अनिश्चय, अनिश्चय आ अन्हार। एकटा नव बाट जोहैके लेल ओ नव जगह पर पहुँच गेलाह। 10 वर्ष बीत गेल अछि, मुदा भाउज देखलनि जे आइ आदित्यमे कोनो परिवर्तन नहि भेल छनि। वएह गोर देह, वएह प्रज्वलित आँखि, वएह चाकर कपार, कनिये दुबरा गेल छथि। गम्भीरता बढ़ि गेल छनि, मुदा बढ़ल वयसक कोनो लक्षण देह पर नहि, मुखाकृति पर नहि, दृष्टि निक्षेप पर नहि। दलानसँ घुरि कऽ आँगन अयलाह तऽ भाउज देखलथिन आदित्यक दृष्टि निपेक्षमे वएह सार्थकता छनि आ वएह इजोत। बजली, अहाँ इनार परसँ स्नान कऽ आउ, गाड़ीमे किछु खेने नहि हैब, किछु जलखै बना दैत छी। आदित्यनाथ जलखै करैत छलाह आ भाउज लगमे बैसल कहि रहल छलथिन जे खेत पर पित्ती सभ कब्जा कऽ लेने छथि, सेरो भरि धान चाउर कहियो हमरा नहि देलनि। गाछीक सभटा सखुआक गाछ लोक काटि लेलक। आम फड़ैत अछि मुदा हमरा टिकलो नहि भेटल। अहाँ जँ टका नहि पठबैत रहितहुँ तँ हम उपासे मरि गेल छलहुँ। आदित्य सभटा गप सुनने जाइत छलाह। तखने अयलाह दिवाकर। एतबे कालमे सौंसे गाम बूलि आयल छलाह। आदित्यक सोझाँ अयबामे लोककेँ डर होइत छैक। डर आ घृणा। घृणा आ क्रोध। क्रोध आ ईर्ष्या। लोक विचारैत अछि पहिने आन लोक जायत तखन हम जायब। दिवाकर बजलाह, वेदानन्द झा छथि मिडिल स्कूलक सेक्रेटरी। हुनका हम सभ गप कहलियनि। ओ साँझखन अपनेसँ भेँट करऽ औताह। मिडिल स्कूल जँ हाइ स्कूल भऽ जाय एहिमे हुनका विरोध किएक हेतनि? सभ पढ़त। हम एखन 30,000 टाका देब, हाइ स्कूल बनि जायत। तखन 30,000 आर देब, मुदा नाम रहतैक तारा देवी हाइ स्कूल। एकटा हाइ स्कूल आ एकटा अस्पताल। हुनका नाम पर दूटा वस्तु हम गाममे स्थापित करब, आदित्यनाथ बजलाह, अपना पत्नी तारा देवीक नामसँ। तारा देवी छथिन आदित्यनाथक स्वर्गवासिनी स्त्री। तनिका नामक लेल आदित्य 30,000 टाका खर्च करता। भाउज चकित भऽ गेली। मुदा तखन कनियाँकेँ जीविते डाहि किएक देलनि? तारा देवी तारा देवीक कोनो चर्चा आदित्यसँ करबाक साहस भाउजकेँ नहि भऽ सकलनि। एक बेर आँखि उठा कऽ अपन दिअरकेँ देखलनि आ फेर मूड़ी निहुरा कऽ बैसल रहली। आँखिमे एकटा धधरा अवश्य उठलनि, फेर मिझा गेलनि। दुपहर मे आदित्य भोजन कऽ दलान पर अयलाह। दिवाकर संगे छलथिन। राजमिस्त्री बजाओल गेल, ईंटा पाथऽ बला बजाओल गेल। ई दलान तोड़ि कऽ 7 कट्ठा घराड़ी पर दोमंजिला बनाओल जायत। दोमाला नक्शा आदित्य कलकत्ता सँ बनबौने आयल छथि। सहरसा सँ मिस्त्री बजायल जायत। दिवाकर आब आसाम नहि जेताह। गामे मे आदित्यनाथ आदित्यनाथक संगे रहताह। क्रमशः लोक आदित्यक टूटल दलान पर आब आबऽ लागल। सबसँ पहिने अयलाह कमलाकान्त ज्योतिषी, 60 बरखक वृद्ध। आदित्यक पिताक संगे काशीमे संस्कृत पढ़ने छलाह। आदित्यकेँ आशीर्वाद देबऽ आयल छथि। तखन अयलाह श्रीधर चौधरी, मिडिल स्कूलके हेड पंडित छथि। तखन गामक पोस्टमास्टर दास बाबू, होम्योपैथिक डॉक्टर श्रीकान्त बाबू दलान पर भीड़ लागि गेल। मुदा तारा देवीक देहान्त कोना भेलनि? अन्तमे आदित्य अपने बजलाह, हमर स्त्री परदेशमे मुइली। गामक ब्राह्मण सभकेँ जा भोजन नहि करायब ताबत हुनकर आत्माकेँ शान्ति नहि भेटतनि। ज्योतिषीजी दिन ताकऽ लगलाह। चारिए दिनक उपरान्त बुधकेँ भोजक दिन निश्चित कयल गेल। की होइ छै श्रोतागण, ई एखनो छै आ पहिनहियो छलै। खुआ दियौ जतेक जे भी छै सब, जे भी कोनो भी समस्या छै, भरि पेट खाली भात दालि तरकारी खुआ दियौ, बस सबटा समस्या दूर भऽ जेतै। वएह जोशी जी दिन तकलनि, ओ दिन जे छै से निश्चित भेल। दलान पर बैसल सब एक दोसरक मुँह देखऽ लागल। जँ ई बात सत्य थिक जे आदित्य अपन स्त्रीक हत्या केने छथि तऽ प्रायश्चित करौत, पहिने प्रायश्चित तखन भोज भात। मुदा साहस ककरा छै? के आब आदित्यसँ जन्माभरिक शत्रुता करत? प्रभुतावान भऽ गेल छथि आदित्य, पैसावला छथि। साँझ भेल। दिवाकरक आङनमे आङनसँ आदित्य आदित्य लेल जलखै आयल। आङनक टहल टहल टिकोरा करबाक लेल कृष्णाक माय आबि गेली। दलान पर राखल गेल चनरा धानुक भांग पीसल पीसल गेल। आदित्य ज्योतिषी काकाक संगे शतरंज खेलाल बैसला। लोक आबि आबि रहल छथि, लोक जा रहल छथि। आदित्य नव पेट्रोमैक्स अनने छथि। आदित्य 30 हाथक शतरंजी अनने छथि। आदित्य अनने छथि सुख सुविधाक सब सरंजाम। शतरंजक घर अछि पाथरक आ हाथी दाँतक गोटी। ज्योतिषी काका सन शतरंज खेलनिहार जिला जवारमे नहि अछि, मुदा आँखि चोन्हरा रहल छनि पेट्रोमैक्सक इजोत, हाथी दाँतक चमचम करैत गोटी। आदित्यक अनामिकामे 2 भरि सोनाक औंठी आ औंठीमे बिलाइरक आँखि जकाँ चमकैत हीरा लोकक आँखि चोन्हरा रहल छैक। आङनसँ आदित्यक बजाहटि भेलनि। एक बाजी खेला कऽ आदित्य आङन गेलाह। आब लोक शतरंज पर बैसि रहल। पितियैन आ भाउज श्रेणीक स्त्रीगण सभ आदित्यकेँ भेंट करऽ आयल छलथिन। आदित्य सभकेँ चिन्हैत छथि, कनिको बिसरल नहि छथि। पितियाइन सभक लेल अनने छथि फर्दी साड़ी आ भाउज सभक लेल मद्रासी प्रिंट। साँझे खन दिवाकर सन आङनमे साड़ी आ सिन्दूरक डिबिया आ कलकत्ताक मधुर दऽ आयल छलथिन। घंटा आधे भाउज सभ लग बैसलाक बाद आदित्य फेर दलान पर अयलाह। शतरंज होइत रहल, चाह बनाओल गेल, पान जर्दा आयल। आदित्य अपन जेठ पित्ती दिनकर चौधरी आ बैकुण्ठ झासँ गप्प करैत रहलाह। दोमहला आ दोमहलाक चारू कात छोट सन फुलवारी लगयबाक लेल आदित्य बैकुण्ठ झाक घराड़ी कीनऽ चाहैत छथि। आदित्य घरक पिछुआड़मे छनि हुनक घर, 15 कट्ठाक घराड़ी। आदित्य बजलाह, अहाँकेँ जतेक टाका चाही हम देब अहाँ, मुदा अहाँ हमरा 15 कट्ठा हमरा दऽ दिअ। अहाँ आनठाम जगह जमीन कीनि कऽ घर बना लिअ। बैकुण्ठ झा राजी नहि भेलाह। कहलनि, घरडीह हम नहि बेचब। आदित्यकेँ क्रोध नहि भेलनि। बड्ड शान्त स्वरमे हँसैत बजलाह, अहाँ हमर पूज्य व्यक्ति छी। अहाँ हमर पूज्य व्यक्ति छी। हम अहाँक अपमान नहि करब, मुदा अपनेक घराड़ी हमरा चाही। 15 कट्ठा। काल्हि भोरमे अहाँ हमरा संग सहरसा चलब। अहाँ जमीन रजिस्ट्री कऽ देब। हम टाका गनि देब। अहाँसँ दोसर बात इएह भऽ सकैत अछि। हम आङनसँ बन्दूक लऽ कऽ बाहर होइ आ अहाँके चिड़ै चुनमुन जकाँ बुझि कऽ गोली मारि दी। जे इच्छा से हमरा दिवाकरक द्वारा 8 बजे भोर धरि समाद पठा दिअ। आ एतबा कहि कऽ आदित्य 2टा पान खयलनि, जर्दा खयलनि आ दलानसँ उतरि कऽ आङन दिस विदा भऽ गेलाह। शतरंजक खेल बन्द भऽ गेल। बैकुण्ठ झा ठाढ़ भऽ गेलाह। कमलाकान्त जोशी उठि गेलाह। लोक चारू कातसँ बैकुण्ठ झाके घेर लेलकनि। बैकुण्ठ झा गामके सबसँ प्रतिष्ठित लोक। आब ततेक धन सम्पत्ति नहि छनि, मुदा मान मर्यादा छनि। धार्मिक व्यक्ति छथि, मुदा पूजा पाठमे लागल रहैत छथि। गामक राजनीति मुट्ठीमे रहैत छनि। की हौ दिवाकर, आदित्य की कहि गेलह अछि? की गेलह से सुनलह कि नहि? बैकुण्ठ झा बजलाह। दिवाकर नहुएँ नहुएँ कहलथिन, हम आसाममे 7 बर्ख आदित्य बाबूक संगे रहल छी। हुनकर स्वभावके हम नीक जकाँ परिचित छी। हँ, हम तऽ इएह कहब जे जमीन देबाक इच्छा नहि हो तऽ आइए रातिमे गामसँ बाहर चलि जाउ। थाना पुलिस करू। अपना चारू कात 4टा बन्दूक राखू। आदित्य बाबू जे कहने छथि सएह करताह। हुनका अपना अथवा आनक जीवनक कोनो मोह ममता नहि छनि। तकर बाद दिवाकर आसामक खिस्सा सुनाबऽ लगलथिन। कोना आदित्य एसगरे जंगली हाथीकेँ पकड़ि कऽ लऽ अयलाह, कोना आदित्य पंजाबी ट्रक ड्राइवर सभकेँ परास्त कयलनि, कोना आदित्य बाघक शिकार करैत, कोना आदिवासी नागा सभसँ लड़ाइ करैत बैकुण्ठ झा आ दिनकर चौधरी एकान्तिक गप्प करबाक लेल चलि गेलाह। आन लोक सभ मोने-मोन आतंकित पान खाइत रहल, शतरंज खेलाइत रहल, गप्प-सप्प होइत रहल। बड़ी राति भऽ गेल रहैक। बीच आंगनमे मसहरी लगा कऽ आदित्य असगरे सूतल छलाह। लगमे लालटेन जरि रहल छलनि। भाउज जगले छलथिन आ वस्तु-जात सरिया कऽ घरमे राखि रहल छलथिन। काल्हिसँ राजमिस्त्री सभ काज आरम्भ करत। दलान तोड़ि देल जायत। आदित्यकेँ रहबाक लेल तावत एकटा कोठली बनत। भाउज मसहरी लग आबि कऽ बजली, लालबाबू, निन्न पड़ि गेलहुँ? उठू, पूर्णियावाली भेँट करऽ आयल छथि। पूर्णियावाली अर्थात् बैकुण्ठ झाक स्त्री। एसगरे नहि छली। पाछूमे छाया जकाँ सटल छलथिन 13 बरखक कन्या सरस्वती। आदित्य जगले छलाह। मसहरी उठा कऽ खाटसँ उतरि अयलाह। पूर्णियावालीकेँ प्रणाम कयलनि। खाटपर बैसि रहलाह। भाउज खाट लग पटिया ओछा देलथिन। राति इजोरिया छल। आदित्य देखलनि पूर्णियावालीक बयस बेसी नहि छनि, बड्ड दुर्बल भऽ गेल छथि। 10 वर्ष पहिने छलीह गामक सभसँ सुन्दर स्त्री। आदित्य बजलाह, एतेक रातिकेँ आयल छी? साँझे अबितहुँ, मुदा आङनमे असगरे छी, भानस भातमे लागल रहि गेलहुँ। आब पलखति भेटल अछि आ काजो एहने अछि जे सभक सोझाँमे नहि कहल जा सकैत अछि, तेँ एखन आयल छी। पूर्णियावाली बजलीह। सरस्वती पटिया पर मायक पीठ लग बैसल छलीह, आदित्यसँ अपन मुँह नुकौने। आदित्यक भाउज ओसार पर राखल बासन-बर्तन, तस्तरी, पेट्रोमैक्स, शतरंज सभ घरमे रखबामे व्यस्त। आदित्य बजलाह, ई के थिक? सरस्वती तऽ नहि? सरस्वती तऽ नहि छी? अहीं नाम रखने छलियै सरस्वती, तेँ नाम मोन अछि। ई तीनिए बरखक छल तखने अहाँ चलि गेलहुँ आसाम। गामक मिडिल स्कूलमे पढ़ैत अछि। एहि साल स्कूलक पढ़ाइ समाप्त करती। किएक है सरो, हमरा पाछूमे नुकायल किएक छह? तोरा हिनकासँ कोन लाज? सोझाँ भऽ कऽ बैसह। सरस्वती आगू घसकि गेली। भरि दिन घर आङनक लोक जकर नाम लैत रहल अछि, जकर श्री सम्पत्तिक चर्चा करैत रहल अछि, तकरा भरि नजरि देखबाक सेहन्ता सरस्वतीक मोनमे अवश्य छलनि। आदित्य कहलथिन, आब कहू, कोन काजसँ आयल छी? काज की रहत, एकटा भीख मांगबाक लेल आयल छी। अहाँ पैघ लोक छी, लाखक लाख टाका कमेने छी, हमसभ दरिद्र, टाका नहि अछि मुदा विद्या बुद्धि किछु नहि अछि। सरस्वतीक पिता आबि कऽ आङनमे बजलाह अछि जे अहाँके हमरा सभक घराड़ी चाही, 15 कट्ठा घराड़ी अछि, सभटा चाही। हमरासँ पुछलनि की कयल जाय? हम कहलियनि आदित्य बाबू जखन हाथ पसारि कऽ माँगि लेलनि तखन अहाँसँ नहि कोना कहल गेल। काल्हि खन ओ अहाँक संग जा कऽ रजिस्ट्री कऽ देताह। मुदा आब हम अहाँ लग आयल छी, हाथ पसारऽ आयल छी। गामक सम्बन्धसँ हमहूँ अहाँक भाउजे लागब। हमरा एकटा भीख दिअ। पूर्णियावाली एतबा बजली आ चुप भऽ गेली। इजोरिया राति छल। इजोरिया राति छल। आदित्य देखलनि जे सरस्वती हुनके दिस ताकि रहल छथि। 13 बरखक अबोध कन्या सरस्वती। आदित्य बजलाह, 15 कट्ठाक जतेक दाम बैकुण्ठ बाबू मङताह, हम देबनि, मुदा ओ जमीन नहि भेटत तऽ हम अपन इच्छाक अनुसार घर नहि बना सकब। मुदा अहाँ कहऽ की चाहैत छी से हमरा बुझबामे नहि आबि रहल अछि। आब साफ-साफ किएक नहि बजैत छी? तखन बड्ड शान्त स्वरमे नहुँए-नहुँए पूर्णियावाली बजलीह, अहाँ हमरा सरस्वतीसँ विवाह कऽ लिअ। सुनियौ, कतेक धृष्टता, कतेक आदमीके मेंटेलिटी गरीबी गिरा दै छै। ओ सरस्वती जेकि जे सरस्वतीके नामकरण आदित्य केने छथिन, ओहि सरस्वतीसँ कहै छनि जे आब अहाँ विवाह कऽ लिअ। हमर कन्यामे कोनो अवगुण नहि अछि। अहाँ सन सुपात्रके अपन जमाय बना कऽ हमरा बड्ड प्रसन्नता होयत। आदित्य मूड़ी निहुरा लेलनि, आँखि ऊपर नहि कऽ सकलाह। तकिया तरसँ पनबट्टा बाहर कऽ पान खेलनि, जर्दा खेलनि, बजलाह, अहाँके बुझल नहि अछि? लोक सब गाममे की बजैत अछि? हम तारा देवीके हत्या कऽ देने छी अपना पत्नीके। हमरा सन खूनी आदमीसँ अहाँ अपन 13 बरखक बेटीके बियाह करब, ई अहाँके हिम्मत केना भेल भौजी? सरस्वती एतबा कालमे उछलि कऽ ओसार पर चलि गेल छलीह। ओहिठाम ठाढ़ि आदित्यक भाउज गप्प सुनि रहल छलीह। पूर्णिया बालीक प्रस्ताव सुनि कऽ अवाक भऽ गेल छथि। एहनो होइत छैक? कहाँ 13 बरखक सरस्वती आ कहाँ 37-38 बरखक लालबाबू। छी! लालबाबूक धन सम्पत्तिक लोभे बैकुण्ठ झाक बेटीक जिनगी खराब करऽ चाहैत छथि बैकुण्ठ झाक पत्नी। पूर्णिया वाली बजली, लोक तऽ एहिना किछु कहैत रहैत छैक। सरोक बापेक विषयमे की की ने गप उड़बैत रहैत अछि आ अहाँ स्त्रीके आगिमे झरका देलियनि तऽ की केलहुँ? निश्चय कोनो पैघ अपराध केने हेती। हमर बेटी कोनो अपराध नहि करत तेँ कहबैक, अहाँ जे कहबैक सएह कहत। हमर बेटी सन सुशील आ सुन्दर कन्या अहाँके आनठाम कतहु नहि भेटत आदित्य बाबू। आदित्य चुप रहि गेलाह। कोनो उत्तर नहि देल, सुझिए नहि रहल छलनि। ओम्हर भाउज कान पथने छल छलनि जे लाल बाबू की उत्तर दै छथिन। जँ सरस्वतीसँ विवाह कऽ लैत छथि तखन तऽ एहि घरक असली मलिकाइन भऽ जेती पूर्णिया वाली। भाउजक जीवन नरक भऽ जेतनि। मुदा एतबेमे पायाक अढ़सँ बाहर आबि कऽ सरस्वती बजली, स्पष्ट स्वरमे बजली, नहि माय, हम हिनकासँ बियाह नहि करब। हमर जान मारि देब तैयो नहि करब। अपन बेटीक गप्प सुनि पूर्णिया वाली चकित भऽ गेली। सरस्वतीकेँ ई बजबाक साहस कोना भेलैक? आ आदित्यनाथ मोने-मोने निर्णय केलनि। की निर्णय केलनि? आदित्यनाथक मोनक थाह पायब बड्ड कठिन अछि। बेस तऽ श्रोतागण, ई रचना श्री राजकमल चौधरी जीक रचना हम अहाँ सभक समक्ष आइ रखलहुँ हँ। जनतब देलहुँ जे 15 सितम्बर 1963मे ई रचना मिथिला मिहिरमे छपल छलै आ सब गोटा एहि रचनाके जे छै से जाहि टाइममे छपल छलै ओहियो टाइममे लोकके ई रचना बहुत आकर्षित केने रहै। आ आइयो ई एकटा अपना विधि व्यवस्थापर अपना समाजक अपना सभक जे सोसाइटी अछि, एहि सोसाइटीके जे एहि एहिके अन्दरमे जे अवगुण सब छै, ओहि अवगुण सबके राजकमल जी अपना रचनाके माध्यमसँ, अपना शब्दक माध्यमसँ अपना श्रोताके वर्गमे, अपना पाठकके वर्गमे ओ रखै छलखिन। तऽ बेस, ई आजुक ई रचना सम्पन्न भेल। जाइत जाइत सिर्फ एके गो बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, मैथिलीक सिनेहीके पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ निश्चित हमरा चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ आओर नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ, लाइक करियौ आ शेयर अगर करै छियै तऽ शेयर केलासँ दूटा फायदा, एकटा तऽ मित्र मण्डलीके लेल उपहार आ दोसर माँ मैथिलीके लेल एकटा अनुपम उपकार सेहो हेतै। अन्तमे जाइत जाइत हम एके गो बात कहऽ चाहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।